नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। नेपाल में फिर से कोरोना के संक्रमित बढ़ि रहल मुख्य प्रश्न सँ। नेपाल में पछिला 24 घंटा में थप 76 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देशभरि कयल गेल 345 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 49 गोटे आ 806 टा एंटीजेन परीक्षण के क्रम में 27 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलक अछि। कोरोना के कारण बीतल 24 घंटा में 16 गोटे नीक सेहो भेल छनि। अखन पीसीआर परीक्षण के संक्रमण पुष्टि भेल 227 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका वडा नम्बर 23 के वडा कार्यालय साबिकके ठाउँमे सुचारू कर मांग रखैत स्थानीयवासी आन्दोलित भेल छनि। शुरुएसँ बेनही में रहल जनकपुर धाम 23 के वडा कार्यालय के लादो बेला में सारा जिक्र क कऽ वडा अध्यक्ष राघवेंद्र शाह विरुद्ध स्थानीय आंदोलन में उतरल छनि। बिनही स्थित वडा कार्यालय में वडा अध्यक्ष आ सचिव बीतल किछु दिन से नहि बैसला के कारण स्थानीय सबके काम काज प्रभावित भेल जिक्र करैत ई सब गोटे सोम दिन वडा कार्यालय सुचारू कर मांग रखैत शांतिपूर्ण धारणा में बैसल छनि। स्थानीय चंदन राय शाह वडा अध्यक्ष में निर्वाचित भेल समय से अखन धरि वार्ड में जातीय तथा क्षेत्रीय द्वंद्व फैलाव साथे वाडावासी सबके ब्रेन वाश क कऽ आपस में मतभेद कराबऽ खोजि रहल आरोप समेत लगाओल गेल अछि। वडा अध्यक्ष शाह गैर कानूनी रूप सँ कोनो लिखित सूचना बिना किनको जानकारी देने बिना वडा कार्यालय के अपन अनुकूल अन्यंत्र साइर क अस्थायी वडा कार्यालय निर्माण करैत अहि में काम काज करैत आयल पूर्व वडा अध्यक्ष शत्रुघ्न पांडे उपराग सुनौलनि। धरना में बैसल ई सब गोटे साबिक के ठाम पर जल्दी से जल्दी वडा कार्यालय संचालन कर पर मांग रखने छनि। साबिक के ठाम में वडा कार्यालय जल्दी सुचारू नहीं कयल गेल त कड़ा रूप से अगाडि बढ़ब बिन्हीवासी सब चेतावनी समेत देने छनि। वडा कार्यालय सारा विषय के लऽ कऽ बिन्हीवासी लगातार विरोध करैत आयल छनि। बिन्ही में वडा कार्यालय रहल में सबके सजिला वडावासी सबके सहज बाट के व्यवस्था रहला से सेहो ई कार्यालय अनियंत्रित नहि सारा स्थानीय सबके कहब रहल अछि। एहि बीच जनकपुर धाम उप महानगरपालिका सेहो वडा कार्यालय वडा नंबर 23 के वडा कार्यालय साबिक के भवन में संचालन कर पत्रचार केलो पर वडा अध्यक्ष शाह उप महानगर के निर्णय के समेत अटेर केने देखल गेल अछि। राष्ट्रीय एकता अभियान जानकी मंदिर ऊपर जारी इस्लामिक अतिक्रमण विरुद्ध प्रदर्शन केलक अछि। अभियान के केंद्रीय अध्यक्ष विनय यादव के नेतृत्व में ललितपुर स्थित दमकल चौक से शुरू भेल रैली मुस्लिम आयोग के आगा पहुंच कर विरोध प्रदर्शन तथा विरोध सभा में परिणत भेल छल। प्रदर्शन में अभियान के अभियंता सब जानकी मंदिर संघ के जामे मस्जिद तोड़, मुस्लिम आयोग खारिज कर, इस्लामिक अतिक्रमण बंद कर, जानकी मंदिर घेर कर मुस्लिम बस्ती हटाव, जिहादी आतंकवादी मुर्दाबाद आ हिंदू एकता जिंदाबाद, शमीम मियाँ के कार्यवाही कर, नेपाल के तालिबान बनाव नहीं देव नारा समेत लगाओल गेल छल। कोन सभा में अध्यक्ष यादव पछिला समय नेपाल में जिहादी गतिविधि बढ़ल जिक्र केलनि। ओ कहलथि हिंदू सब ऊपर मुस्लिम सब ज्यादती कऽ रहल छनि। 3 दिन पहिने ही रामनवमी के अवसर में जनकपुर में निकालल गेल शोभा यात्रा में मुस्लिम सब पाथर प्रहार केलनि, जाहिसँ प्रश्न होइत अछि कि नेपाल में सेहो जिहादी गतिविधि बढ़ि रहल अछि। यह क्रम में ई सब गोटे मुस्लिम आयोग ई विषय के लऽ कऽ झूठ विज्ञप्ति निकालने सेहो जानकारी देलनि। ओ कहलनि मुस्लिम आयोग मुस्लिम समुदाय के बचाव में प्रेस विज्ञप्ति निकालने अछि, एहिसँ सामाजिक सद्भाव में समेत असर पहुँचल छल। प्रदर्शन में राष्ट्रीय विद्यार्थी परिषद के महासचिव पप्पू यादव, अभियानी के सदस्य मीना देवी, दिवस पटेल लगायत सयौं के संख्या में अभियंता सब सहभागिता जनौने छलनि। मीटर ब्याज के आरोप में जनमत पार्टी के केंद्रीय सदस्य सुरेंद्र मधेसी सप्तरी सब पकड़ायल छनि। आइ भिनसरे सप्तरी के राजविराज से हिनका प्रहरी नियंत्रण में लेने छनि। मीटर ब्याजी पीड़ित काठमांडू पहुँच कऽ न्याय के लेल संघर्ष कर रहल समय हिनका नियंत्रण में लेल गेल छल। बीतल शनि दिन पीड़ित संग 5 बुंदे सहमति केने सरकार मीटर ब्याजी के कानूनी दायरा में आना प्रतिबद्धता समेत जनौने छथि। सर्लाही में गाछ गिरला से अही में दबा कऽ एक गोटे महिला के मृत्यु भेल अछि। जिला के मलंगवा नगरपालिका 6 खुटैना में गाछ गिराइब रहल समय बाट पर चलि रहल एक गोटे महिला एहि में दबैला से मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने छनि। आइ दिनक 11:30 बजे दिस बाट कात में रहल मसल्ला के गाछ काटत समय अचानक गिरला से वह में पिचा कऽ करीब 40-45 बरखक पैदल यात्री महिला के मृत्यु भेल अछि। मृतक के परिचय खुजल नहि सकल अछि तऽ सर्लाही के प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक कैलाश राय के अनुसार मृतक महिला के स्थानीय सब सेहो नहि चिन्ह रहल छनि। मृतक के संग में सब भारतीय रुपैया बरामद भेला के कारण नेपाल स्थित कोनो रिश्तेदार ओतऽ आयल हैत अनुमान सेहो कयल गेल अछि। लापरवाही ढंग से गाछ गिरेने व्यक्ति फरार रहल अछि तऽ गाछ कटने व्यक्ति के सेहो खोजी कार्य भऽ रहल प्रहरी जानकारी देलक अछि। नया दिल्ली रेलवे स्टेशन से 7 गोटे नेपाली धियापुता सबके उद्धार कयल गेल अछि। एक हप्ता लंबा विशेष उद्धार अभियान से 7 गोटे नेपाली धियापुता सबके उद्धार कयल गेल। बाल कल्याण समिति सहित सलाम बालक प्रयास संस्था, साथी संस्था, चाइल्ड्स लाइव 1058, रेलवे अथॉरिटीक आरपीएफ आ जीआरपी के संयुक्त पहल में बीतल मार्च 27 से अप्रैल 2 धरि चलल संयुक्त उद्धार अभियान में नेपाल, बांग्लादेश आ भारत के विभिन्न राज्य से दिल्ली पहुंचल करीब 400 धियापुता सबके उद्धार कयल गेल। अभियान में लागल उद्धारकर्मी सब जानकारी देने छनि। नया दिल्ली रेलवे स्टेशन के विभिन्न प्लेटफार्म, रेलवे स्टेशन प्रवेश आ निकास द्वार में खटल उद्धारकर्मी धियापुता सबके उद्धार केने छनि। कार्यक्रम में अपन बात रखने दिल्ली सरकार अंतर्गत बाल कल्याण समिति के अध्यक्ष वरुण पाठक 7 दिन धरि 24 घंटा चलायल गेल अभियान में 7 गोटे नेपाली धियापुता सबके समेत उद्धार कयल गेल जानकारी देलथि। ओ दिल्ली आ अन्य राज्य में निरंतर रूप में नेपाली धियापुता सबके विभिन्न प्रलोभन देखा कऽ दिल्ली आनल गेल कहैत अपने सब गोटे उद्धार केने धियापुता सबके कीन इंडिया नामक संस्था आ नेपाली दूतावास के समन्वय में नेपाल पठाबऽ के काज कहि रहल जिक्र केलनि। ओ नेपाल के तराई क्षेत्र विशेष कऽ कऽ रौतहट के धियापुता सब एहिमे अधिक रहल जिक्र केलथि। घर के आर्थिक अवस्था कमजोर रहल आ बड़का शहर घूमल रहर संगे प्रलोभन में पड़ि कऽ धियापुता सब दिल्ली पहुँचल खुलासा भेल। उद्धार में खटल उद्धारकर्मी जानकारी देने छथि। जनता समाजवादी पार्टी के अध्यक्ष उपेंद्र यादव समर्थक सब सहित 12-2 में उम्मीदवारी दर्ता करौने छथि। वैशाख 10 गते होबय लागल उपनिर्वाचन के लेल ओ कलैया स्थित जिला समन्वय समिति के कार्यालय में स्थापना कयल गेल मुख्य निर्वाचन अधिकृत के कार्यालय में पहुँच कर मनोनयन दर्ता करौलथि। मनोनयन दर्ता के लेल मुख्य निर्वाचन अधिकृत के कार्यालय प्रवेश करय से पहिने ओ संचारकर्मी सब संग संक्षिप्त प्रतिक्रिया दैत 12 के जनता बजैने बाद ई सब गोटे के सम्मान में चुनाव लड़ अपने एतऽ आयल हुनकर कहब छल। जनता अजय छथि, जनता सबसँ ऊपर छनि, जनता में उत्साह उमंग भरल अइ हिनकर कहब रहल छल। यादव बीतल अगहन चुनाव में सप्तरी 2 में जनमत पार्टी के अध्यक्ष सी के राउत संग पराजित भेल छलनि। ओ एहि क्षेत्र में एमाले सँ पुरुषोत्तम पौडेल, जनमत पार्टी सँ शिवचंद्र कुशवाहा, रासवपा सँ रमेश खरेल उम्मीदवार रहल छथि। सीमावर्ती क्षेत्र में दूटा समूह बीच झड़प भेला सँ गोली चलल अछि। नेपाल भारत सीमा क्षेत्र दरैया नाका नजदीक के भारत के जोगबनी 4 टिकुलिया बस्ती में दूटा समूह बीच गोली चलल अछि। प्रहरी स्रोत के अनुसार सोम दिन भिनसर 4 बजे के समय में भारतीय लागू औषध कारोबारी बीच गोली चलल छल। घटना एकटा समूह के प्रहार से दोसर समूह के सदस्य टिकुलिया बस्ती के 37 वर्षक अंकित सिंह घायल भेल छनि। हिनकर मुंह में गोली लागल अछि तऽ भारतीय नागरिक सिंह के विराट नर्सिंग होम में इलाज भऽ रहल जानकारी देलनि। सिंह खतरा मुक्त समेत रहल अस्पताल स्रोत जानकारी देलक अछि तऽ प्रहरी स्रोत के अनुसार गोली प्रहार केने आ घायल दुनू गोटे लागू औषध कारोबार केने गिरोह के सदस्य रहल छनि। भारतीय क्षेत्र में घटना घटल कारण नेपाल प्रहरी प्रतिक्रिया एहि प्रति नहि जनौलक अछि। वैशाख 10 गते होबय लागल प्रतिनिधि सभा के रिक्त रहल क्षेत्र में निर्वाचन के लेल सोमदिन मनोनयन दर्ता कयल गेल अछि। चितवन 2, तनहु 1 आ 12 2 में विभिन्न दल के उम्मीदवार सब मनोनयन दर्ता करौलनि। एहि बीच चितवन क्षेत्र नंबर 2 से राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के सभापति रवि लामेछाने उम्मीदवारी दर्ता करौलथि। उम्मीदवारी दर्ता पश्चात संचारकर्मी सब संग बातचीत करैत ओ अपने पुनः निर्वाचन में उम्मीदवारी देलासँ उत्साहित रहल प्रतिक्रिया समेत देने। निर्वाचन के निर्वाचन के रूप में लेब कहैत ओ जनता प्रति आशावादी अपने रहल जिक्र केलथि। भइरहने अलिकति बिरलै घटनाहरू हुन्, त्यो मेरो जीवनमा अब एकदम त्यस्तै किसिमका परिस्थितिहरूलाई सामना गर्दै आइरहेको छु। त्यसले गर्दा केही अनौठो त लागेको छ, तर प्राथमिक रूपमा त्यस्तो धेरै फरक त छैन। अब जे भइरहेको छ क्रमशः यसका सबै कुराहरू आम नागरिकहरू ओ निर्वाचन स्वच्छ स्वस्थ प्रतिस्पर्धा में है यह अपन इच्छा रहल जिक्र केने छलथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आइ सेहो घटल अछि। तोला के 600 रुपया से घटल आइ सोन के दाम 1,08,000 रुपया में कारोबार भ रहल अछि। काल्हिखन सोन के दाम तोला के 600 रुपया से ही घटल छल। तहिना आइ चांदी के दाम सेहो घटल अछि। तोला के 20 रुपया से घटि कऽ चांदी आइ 1,390 रुपया में कारोबार भ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। तेल उत्पादक राष्ट्र शक्ति संगठन ओपेक आ ओपेक प्लस के निर्णय से विश्व बाजार में पेट्रोलियम पदार्थ के दाम फेर से बढ़ल अछि। आइ भिनसरे एशियाली बाजार में तेल के दाम करीब 6% से बढ़ल अछि। काल्हिखन रवि दिन सऊदी अरब अचानक तेल उत्पादन प्रतिदिन 10 लाख बैरेल से कटौती कर घोषणा केने बाद विश्व बाजार में तेल के दाम बढ़ल अछि। सऊदी अरब संगे इराक, यूएई, अल्जेरिया आ ओमान सेहो मई महीना से उत्पादन कटौती शुरू कर आ ई अंग्रेजी नया वर्ष के अंत्य धरि जारी रह निर्णय कयल गेल अछि। बीतल वर्ष अक्टूबर में ओपेक प्लस दैनिक 20 लाख बैरेल तेल उत्पादन कटौती कर घोषणा केने छल। अमेरिका सऊदी अरेबिया के तेल उत्पादन में कटौती नहि कर दबाव सेहो दऽ रहल अछि, मुदा सऊदी अरेबिया अहिके अस्वीकार केलक अछि। बीतल वर्ष जुलाई में अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन सऊदी अरब के भ्रमण करैत राजकुमार मोहम्मद बिन सलमान संग तेल उत्पादन बढ़ाबऽ आग्रह केने छलनि, मुदा सऊदी अमेरिका के आग्रह के अस्वीकार करैत आयल अछि। आब विश्व के केंद्रीय बैंक सब ब्याज दर बढ़ाइत समेत आशंका देखल गेल अछि। युवराज मोहम्मद बिन सलमान अमेरिका के नीति के निरंतर अस्वीकार करैत अपन स्वार्थ अनुसार निर्णय लऽ रहल अछि। युवराज मोहम्मद बिन सलमान अमेरिका के स्वार्थ के लेल सऊदी अरेबिया काज नहि करत आ अपन स्वार्थ आ हित के लेल मात्रे काज करब जिक्र केलनि। एहिसँ पहिने अमेरिका के नेतृत्व में तेल उत्पादन केने राष्ट्र शक्ति संगठन ओपेक रहल में किछु वर्ष पहिने सऊदी अरब, रूस लगायत के देश ओपेक प्लस संगठन निर्माण केलक अछि। तेल के दाम बढ़ला से रूस के फायदा हैत, वएह के कारण अमेरिका तेल उत्पादन बढ़ा कऽ दाम घटाबऽ सऊदी अरब के दबाव दऽ रहल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के केरला में रेल के सीट पर बैसब विषय में विवाद भेला से एहिमे 3 गोटे के मृत्यु भेल अछि, संगे 8 गोटे घायल सेहो रहल छनि। केरला के कोझिकोडा में 1 वर्ष के बच्चा सहित 3 गोटे रेलवे ट्रैक पर लाश भेटल स्थानीय प्रहरी के उद्धृत करैत भारतीय समाचार माध्यम जानकारी देलक अछि। काल्हिखन रेल के सीट में बैसब विषय पर 2 गोटे बीच विवाद भेला से 1 गोटे व्यक्ति दोसर व्यक्ति के आगि लगा देने खबर में उल्लेख रहल अछि, जाहिके बाद यात्रु रेल के आपातकालीन चेन तनने छल। रेल के गति कम भेल लागल। एहि मौका में घटना में संलग्न रहल व्यक्ति फरार रहल अछि त घटना के अनुसंधान समेत भ रहल भारतीय समाचार माध्यम जानकारी देलक अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।